जे मिथिला के किछु नचनिया ज्ञान दऽ रहल छै आ ओ कहि रहल छै कि जे आब मॉडर्न युग चलि एलै हन, तें धोती कुर्ता छोड़ि कऽ आओर साफा और शेरवानी में बियाह करे के लेल जा रहल छै मिथिलावासी आ ओहिमे सुंदर लागि रहल छै। तऽ ई नचनिया सबके हम कहि देबऽ चाहै छियै जे रे बाबू, तोरा सबके माये बाप एहि मिथिला में जन्मेलको कि सीमन पर जन्म लऽ लेने छलहिन जे तू सब मॉडर्न मॉडर्न कऽ रहल छिहिन। मिथिलावासी, ई नचनिया सबके काज छै जे मंच पर आबि कऽ गैर हिलाबे, तऽ ई सब गैर हिलबे के बदला में ज्ञान दऽ रहल छै धोती कुर्ता पर, जे मिथिला के लेल कतौ से उचित नहि छै। मिथिला के संस्कृति में छै जे जे भी मैथिल बियाह करे के लेल जेथिन ओ मिथिला के परिधान धोती कुर्ता और पागे पहिर के जेथिन, लेकिन ई नचनिया सब अलग एगो नियम आनि रहल छै आ ई कहि रहल छै कि जे साफा और शेरवानी पहिर के बियाह करू, मॉडर्न युग चलि एलै। तऽ हम कहऽ चाहै छियै एहि नचनिया सबके, बाबू तू अपन ज्ञान अपने लग राख, तोरा मिथिला में सिर्फ गैर हिलाबै ला आदमी अनै छौ जे तू गैर हिलेबही आ मिथिला के आदमी देखते, तोरा ज्ञान दै के लेल नहि केओ बजबै छौ आ तोरा ज्ञान छौ कि नहि ई नहि मिथिलावासी देखऽ चाहै छौ। तें तू अपन पाग और धोती कुर्ता पर ज्ञान नहि बाट, नहि तऽ ई मिथिला छै एना के बैठ देबो जे कतौ देखाई नहि देबै। आ मिथिलावासी एहि वीडियो के शेयर करू ताकि मिथिला के सुपर स्टार कहे वाला नचनिया सबके ओकर औकात पता चलि सके और मिथिला में धोती कुर्ता पर पहिर के ही बियाह कऽ सके मिथिलावासी, और ई हमर संस्कृति छै और एहि संस्कृति के रक्षा भऽ सके। यदि एहि नचनिया सब, ई नचनिया गबनिया एहि संस्कृति के खत्म करते तो ओ संस्कृति खत्म नहि होबऽ देबै, एहि नचनिया सबके खत्म कऽ के राखि देबै।